भऽ गेलैया। आब की करबै तऽ जेबै गाछीमे लकड़ी उकड़ी कनिका तोड़ि उड़ि कऽ लऽ अबै, एही सबसँ खाना पीना बना लेबै। इहे लकड़ी काठी चलि जाइ छै पत्ता पुत्ती पीछे से, तऽ हमरा घरमे चोरी भऽ जाइ। आँय, एते नीक छलै झुमका आ हमर माय बनवा देलक। ई हमरा घरवला बुते तऽ पारो नहि लगितै। कहाँ आ गेलियै? माय बनवा देलकै आ से कहलहुँ कहाँ की? हेरा गेलै। जाइ छी हम काज पर, बुझलियै? हम्म। नाश्ता हम धऽ लेलियै, टिफिन धऽ लेलियै झोरा में। कनि आइ ढलाई है, कनि टाइम लगतै हमरा आबे में। ये हमर झुमका देखलियै या? झुमका नहीं मिले छै कते दिन से। कते बढ़िया रहलियै देने, हमर माय छलै बनवा देने, अहाँ बुते तऽ पारो नहि लगितै। तऽ माय कहलकै कि दाइ सुना उना से देखै छी महंगा भेल जाइ छै, से बना कऽ राखि आइ लिअ, तऽ बना कऽ झुमका राखि पेने छै यहाँ, पूछै छियै हमरा से, हम कहलहुँ झुमका पेने छै जे हम झुमका लेबै? आँय? तऽ की भऽ गेलै? हम रखने छलियै घरही में, बैग में धऽ कऽ पेटी में हम राखि देने छलियै या। अरे तऽ घरे में हाथ रखल, खोजबै बढ़िया से। चारू बगल हम खोज लेलियै, आइ नहि 8-9 दिन से गायब है। बुझी तऽ के लऽ गेलै? के लऽ गेलै? कोइ चोरवा तऽ नहि घर में घुसि कऽ चोरी कऽ लेलकै? आँय? अब हमरा की पता के लऽ गेलै, घर में नहि कोइ लऽ गेलै। एकटा हम छियै, अहाँ छियै, एकटा बाबू है कऽ, तीने तऽ गोटा बाबू घर में थोड़ी छियै। पेटी बक्सा दे जोते देखे। नहि से तऽ बुढ़बा नहि चाहे देखे लए। तब आ देखियौ तऽ पेटी में कछलियै बैग की लऽ कऽ, आ ओनाहिते कागज जे छलै, जे ललका कागज में छलियै नुरिया के देने, कागज के फेंक देनी है। अच्छा एहन बात है ना, तऽ हम बिछौना पर छलै। हम एबै तऽ हम बतियेबै कर बतियेबै। जा जा बाबू। बाबू मौआ मांगला। की भेलै बाबू? मन हमरा खराब हौका। मन खराब है? हाँ। कथी भेलै जी? अच्छा न गेल छलै दिशा फिरे गाछी में, हाथ ऊपर भऽ गेल छल हमरा। देखी, हाथ देखी। ऊपर? हाथ ऊपर भऽ गेल छल। ते बाथरूम में केना नहीं जाइ छथिन से चलि जाइ छथिन, आ कुछो भऽ जेतै ओनी मरि जेतै तऽ के जेतै देखे? नहीं नहीं। आँय? हवा बरसात में लेटिंग करै छी, मन खुलासा रहै है, तें दुआरे गेल छली गाछी बिछी बौआ। की कहै छै कह न, जाइ छै कन काम पर लेट भऽ रहल। हाथ के दवाइयो खत्म भऽ गेल है हमरा, बुझलही? तऽ जाइ छै उधर से लौटबा तऽ ला देबा तोरा लग गोटी। नहीं नहीं, सुन ना, हम अपने लऽ आयब। तू कष्ट नहीं कर, तू काम पर ध्यान दे, पैसा हमरा दऽ दे, हम लऽ आयब दवाई। क्या रुपया? 50 रुपया में भऽ जेतौ 100 रुपया में? नहीं नहीं, 2000 रुपया दऽ दे बाबा। देखी, 2000? देखी। 2000। 2000 के कोन दवाई लेबह? रे पहिलुका 1000 रुपया बाकी है आ 1000 देबै, 2000 भेलै कि नहि भेलै? बुझी बाबू, एना 2000 करथिन। रुपया लेतै। सुनू ना, पहिलुका तऽ बाकी। जाओ ना तऽ बाबू के लऽ कऽ एक दिना देखाइए हाँ, देतियै। देखाइए देबै, चल ना हमरा साथे। रे काम बंद कऽ के तू जेबे आँय? अच्छा ठीक है, उ नहीं जेतै काम तऽ बंद हम कऽ छी ना, के। हम जबन लऽ कऽ। नहीं हाँ। कनिया, अहूँ अहूँ के देखी। जाके जरूरत नहीं। एना बाबू, खाली खेलैया। एकटा बात और पूछे के छल, कनिया के झुमका नहीं भेट रहल है, जे झुमका देखलह हन? बुझक झुमका हम की जाने गेलियै रे आँय? हम अपना मन से घर में घुसै छी, ई बाहरे में रहै छी, कनिया खाना दिया ये खा कऽ फेर दूरा पर चलि जाइ छी। बाबू एक बार सोना के छलै, अभी 1.5 लाख के मिलै छै। तऽ कहाँ रखने आ छलियै? नहि, हम एको दिना नहि पेन्हलियै, राखि देलियै हम घर में, पेटी में छलियै रखने। बुझी। आ नहीं मिलै है क। कतौ रखा गेल हो? नहीं तऽ है रखल कतौ दऽ बाबू, देने ओ होबै। बैग के बिछौना पर धऽ देने हो, कागज में छलै, मुरिया से कागज उठाइ के फेंका। अच्छा हम पता कऽ लेबै, नहि हेतै तऽ पुलिस में कंप्लेन करबै करबै। कोई अगर चोरबा हेतै तऽ छुपे वाला ओ, पर झुमका है, पुलिस ओहन में डिजाइन के कथी लए नहीं। कंप्लेन करबै? करबै किया नहि, कोई होतै तऽ पकड़ेबे करतै ने। ला ला 2000 रुपया ला। अंगना घर में ओनाहिते आदमी सब अबै जाइत रहै। लेबर सबके देला पाइ छलै हम जाइ रखने। छियै तऽ जाइ छियै, बाबू के इलाज करा देबै डॉक्टर हाँ, लग। जा। चल अहाँ बाबू साथ नहीं में जाओ। चल। हम जाइ छियै, हमरा लेट भऽ रहलै की। हमरा अपने जाय। ठीक है, जाओ जाइए अहाँ, बढ़िआँ से। अहाँ जाओ। बाबू अकेले जाइ छथिन? बाप रे बाप, लभर के दिए ला 2 लाख 2000 रुपया भऽ गेलै बुझियौ। आ झुमका तऽ हमही रहियै चोरे दे, लभर के देबै तहन ज्यादा मानदान करतै। बाबू अहाँ अंगना घर के काम काज करू। अंगना घर में तऽ हम रहबे करबै, लोक जाइ सब छियै की कहतै कि बुढ़वा बीमार है, देखिए के ले गेलै डॉक्टर। पूरा कहबै डॉक्टर के बीपी तीपी सहित हमरा जांच कऽ लिअ, ब्लड है सेहो जांच कऽ लिअ, आला लगा के सेहो देख लिअ। देखी, हम पूरा देखी। सर्विसिंग करा। अकेले जाइ छै कि ना जतै कि ना नहीं, हमरा तऽ सेहो चिंता लागल है। ई डॉक्टर में हम जैतियै चेक करवा के लऽ जैतियै तऽ कहै छै हम अकेले जाय। बुढ़बो जे है ना बाते नहि केकरो सुनैत रहै छै। गे दाइ, गे दाइ, कखन से हम इंतजार करै छियै, आँय अखन तक नहि एलै बुढ़बा, ई कतऽ रहि गेलै? बुझौ तऽ हमरा तऽ बुझाइ है कि ई झुमका लेके ठकि तऽ नहि लेलकै आ झूठो के कहै कि प्यार मोहब्बत करै छियै। आँय लेकिन हम कोनो ओकरासँ प्यार मोहब्बत करै छियै? हम तऽ ओकरासँ रुपैआ तोलै छियै। ओनाहु बजर खसुआ टुनकी वाला हमर चैक करके हमरा चलि गेलै। अरे काम चलाबे के लेल तऽ कोइ चाही ने पार्टनर, ताहि दुआरे बुढ़वा के फंसा के रखले छियै। ओगो बुढ़वा से क्या प्यार मोहब्बत करते, लेकिन अखन तक नहि एलै। अरे आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया, अरे आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया। बोले इतना देर काहे लगा दिए जी? बुझिए बुझिए, आई बेटा पुतौह से चोरा के आना पड़ता है ना। आई ओ। ये बात है। हाँ। हम तो बोले कि हमको प्यार मोहब्बत करके ठक तो न लिए। कैसी बात करती है, कैसी बात करती है। अरे सही बात है। अरे हम लोगों का प्यार जो है पूरा अटल है, बैठिए ना। अटल है, बुझे कि नहीं। अरे बैठ करिए ना प्यार की बातें। हटिए हटिए तो हटिए, छेदा है इसमें से कहीं जो है नहीं। बैठिए। बोले कि हम चाहते हैं कि मेरी डार्लिंग को कुछ काटे नहीं। सुनिए मुझे ना। हाँ। हाँ, बोले कि सो पैसा के लिए बोले थे, लाए हैं कि नहीं? अरे आप कहेंगे मैं ना लाऊं, ऐसा हो नहीं सकता है। पैसा कहाँ रखे हुए हैं? अरे आपके जो कान के झुमका हम दिए, ये मेरा पुतोहू का कान के झुमका है। अच्छा। हाँ, आप चुरा हमसे के इतना रख प्यार करते हैं? हाँ, पेटी में रखी हुई थी, हम अच्छा। चुरा लिए उसमें से। बढ़िया किए। बोले कि हाँ हाँ। पैसा जो लाए हैं ना, हमको जरूरी था, आपको तो सब बात बताए हुए हैं, इसीलिए हम आपको बोले थे पैसा लाए लाए मुझे। लाइए ना। अरे आप जो कहे ना तो कैसे कैसे बहाना मार के आ तब बेटा से जो है 2000 रुपया ठके हैं, समझे? 2000? हाँ हाँ हाँ। बोले कि 2000 तो लाए हैं तो बहुत अच्छा, बहुत निक। बोले कि एगो सोना के नथिया बनवा देते, टीका बनवा देते, किया कि किसी का शादी ब्याह जो गांव में होता है हाँ। तो हमारे पास नहीं है, तो नहीं पहनते हो तो नहीं अच्छा लगता है। डार्लिंग नाक में तो हैबे करे, एगो टीका नहीं है तो टीका मंगवा देंगे। पक्का? पक्का। जो भी कहिए आप, लेकिन मेरे से बहुत प्यार करते हैं। प्यार बहुत करते हैं। हम भी जो है आपको धो धो के पा रहे हैं, काहे कि बुढ़ापा का एगो सहारा भेट गया मुझे। अच्छा, बहुत अच्छा है आप, बहुत अच्छा। आप तो इतना मजा बुढ़ारी में है तो जवानी में कितना मजा देते होंगे। नन्हे के खिला रहे हैं हम, समझे? अच्छा। हाँ। हम बने तुम बने एक दूजे के लिए, सैया लइका नियन सोत जाला कोरा में धई के इंगोरा में ना। बाप रे बाप, देखिए तो बुढ़वा की है एक नंबर के खच्चर है। केना बुढ़वा बीमारी के बहाना लगा ले, पैसा ले ले है बेटा पुतोह से, आ तब ई बुढ़वा मौगी के दे लावे। आ ई मौगी के ने अपने एते सुंदर साय तैयो ने लाश शरम बुढ़वा के लेके फसल है जाइ छै। आ ई मौगी के त आ एकर बेटा पुतोह के हम जाइ छै कहेला, अपने त मौगी के ढाव के सरकैते हैं। आ ई बुढ़वा के त एको रत्ती लाज शरम नहि, पोता पोती एते बड़का बड़का आ तैयो एहन करम करे है बेशरमा बुढ़वा कहीं के जाइ छै। आ एकर पुतोह के हम कहेला। बोले डार्लिंग, हाँ हम तो सोचते हैं चुप चुप के मिलने से अच्छा होगा कि दोनों आदमी लव मैरिज कर लेते हैं। हाँ। अरे चुप चुप के मिलना जरूर कोई बात है, पहली मुलाकात है भीगी भीगी रात है, पहली मुलाकात है ये भीगी भीगी रात है। लेट भ गेलै, की करे ढलैया छलै ना। कहाँ गेलियै ये? हालिया बर्तन बासन राखू, टिफिन आर राखू। आ गेलियै? हाँ आबि गेलियै। बाबू गेलै डॉक्टर त डॉक्टर से देखा भेलै? गेलै को, ओना के कहले कि चलै छै त जाय दै छै कि कहैये नै। वो अपना जिद के मालिक है बुढ़बा, वो अपना मन से काज करे, ओकरा जे मन में आवे से करत रहे। आ से देखियो ना केना जांचतै, की करतै नहीं करतै, वो त डॉक्टरी में रहना एकरा जरूरी त कम है। से कम पेशेंट के साथ रहते ना एगो आदमी, हैं? कतौ जांच लिख देतै, खून जांच पेशाब देतै, ओकरा ल के जेतै ल के? पता नहीं कथी यहाँ के बाप। पैसा दऽ देली बस भऽ गेलै, टेंशन खत्म हो गेलै, हाँ। कतौ जाय से कोनो मतलब नहीं। कथी खबर राति में? अरे जी होते से बना लेब रोटी तरकारी। आ बुढ़बा है कन कतऽ आयल है ने? नहीं आयल अखनी तक। अब पता नहीं हॉस्पिटल में भीड़ रहै छै ना, तो कखनी औते कखनी नहीं से नहीं जाए। कते टाइम भऽ गेलै, कते लेट भऽ गेलै। हां दाई आओ ना, बैठ ना। अरे कहाँ रहै छियै? अब अबो नहीं करै छी हमरा अंगना में। देखिए पहिले कते अबै छलै जाइ छलैया। बैठ ना। नहीं बैठम नहीं, सुनली कि आके झुमका हेरा गेलन। हां ये बौआ ठीक है, देखलियै आ ये के कहलक अहाँ के? ठीक है कहै छियै दाई बड़ नीक बनेने छलियै सोना के, आ से कहाँ चलि गेल नहीं चलि गेल से आई तक कोई हमरा नहीं बोलले, समझले। हम त ढोरबा काका के देखली, उ काकी के दैत बमापुर वाली के। बमापुर वाली के? हां। के माई के कथि कहै छियै? बमापुर वाली के? अरे पता है झुमके ना पैसा कौड़ी फल फूल सब बमापुर वाली काकी के किन के पका देते रहे। देखी आइए ई ठीक है बोलै छै की? एहि के मतलब बुढ़बा हमरा से नाटक क के तब 2000 रुपया लेलकै हन, आँय? आ तोहर झुमको बुझा चोरा के उहे देलकै हन। सही बात कहै अच्छा, छै, देखली। कहै छै। हे ओहि गाछी में, बिचला गाछी में। पिछला गाछी में। हाँ। सुनू, एकटा बात कहै छी। चल अखने स्पॉट पर चलबै पकड़ै तऽ छी। चलबे करबै, हाँ। लेकिन अहाँ से जे 2000 रुपया ठकलक बुढ़वा आ कहे डॉक्टरी में नहीं जो हम अपने जाइ छी, की करबै? चलबै कि बुढ़वा के आबै देबै, देखबै तऽ नहीं नहीं, दबाई चल खोजबै। चल स्पॉट पर पकड़बो, ओते पर मौगी के बुढ़वा के दुनू के हम ठीक ठीके करब। कहै छी, चलू भौजी। ठीके कहै छी, एकर चालि देखी केहन भऽ बाप रे बा, हाँ हाँ, पड़ल रहा, धक्का पड़ल रहा। इहे तू एल है इलाज करावे ला, दे डॉक्टर से देखावे। आई डॉक्टर नी मैडम है, डॉक्टर नी मैडम। गाछ पर क्या चलता, गाछ पर क्या चलता, गाछ पर क्या चलै छौ? बौआ, हाँ। ई बेचारी खबर के गाछ पर चढ़ै छथिन। ई बेचारी कहलकै कि जे बाबूजी, हाँ। हमरा गुलर के पत्ता तोड़ देथिन, बकरी हमर खेत। हाँ। तऽ वएह तोड़े लगा छलै। लेकिन ई गुल्लर के पेड़ नहीं, गम्हार के पेड़ है। हाँ, सीधा नहीं छै हिनका। दोसर बात पैसा छजबो करते, छजबो करते हैं। अरे तोरी के गे मौगी, तोहर वाला झुमका देखिया ई मौगी पेने मोटकी। देखिए के देखी। माय के देखी। आँय? ये के धोची कर क्लास नहीं लगै छौ। अरे बुढ़वा के फंसा ले छै, हमर घर बर्बाद कर सुनू देले। ने हमर बात, हमरा की पता कि अहाँ के झुमका ला के हमरा दऽ देलकै ई बुढ़वा बुढ़वा। देखलियै आँय? भौजी, हम बोले छलियै ने अहाँके कि बुढ़वा सब खुद दया आनल के घर देखिए में। कान में के झुमका हमरे छै माय के। झुमका देखियो, लिए लिए, देखियो हमरा बड़ा झुमका नहीं छै। देखा देबै। पैसा दे देलियै अभी इलाज करबे ला, डॉक्टर से देखाबे ला। आँय? कहला जे हम बीमारी ममर खामरा धेने मलेरिया धेने है, रुपया की गेल? तऽ 2000 रुपया देलही। हाँ। खून जांच करबेलियै, पैखाना जांच एता करेलियै। परी मौगी से, मौगी के साथे ओतऽ गेल छलै की ए, डॉक्टर पैसा लग देलक छलै। हमरा के? पैसा दियो। पैसा दू देलक हजार हमरा का के? दू, दू। पैसा ला, पैसा ला। खेलाड़ कहीं के इससे का छोड़ के बुढ़वा के धेने हा रुपया टा नहीं कल बुढ़वा ये के क्या चूसे लेके कर। चलते? ला चोर शर्म होबे ने करे बेला जीवे शर्मी के। अपना से के कमाई में कथी देने घूम देना कि लखवा मारनी है। हमर से हैं? छोड़ के चलि गेलै हमरा। हां, तारा केना बुढ़वा बुढ़वा के के फंसे नहीं घुरै छै। हमरे ससुर मिलत तोरा। आज के बाद तू मरल पड़ल रहबा ना, एगो रुपया तोरा नहीं देबा, नहीं तोरा देखे लायबा। त जे करे के से कर ले मोगी, पैसा पकड़, पकड़ पैसा। नहीं कर, नहीं के बाद हमरा घर में जाखी जो जो के मोगी जो जो हमरा ससुर साथे बियाह कर चाहे उहे जे कुछ कर बुढ़े कहीं के, जब तुम्हारा बेटा ही तुमको घर से भगा दिया तो हम तुमको काहे अपना जिंदगी में रखेंगे? हटो हटो, हमको जाने दो। ये ए मटकी मौगी। हां हां, बढ़िया है। और पड़ल रही, मटकी मोगी देखै छी। पड़ल रही धक। रे बौआ, हमरा ओ मौगी थूक धऽ कऽ चलि गेल। हां। अब हम कतऽ से कतऽ रहब? जतऽ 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 ना घर के छी, ना घाट के छी ना। जेहन केला हमरा संगे नहि चलब। ये कहाँ तोरा संग? चल जा, जा यहाँ से। ना, ना, चल। ना, बुढ़वा के। ये चोरवा के नहीं, घर नहीं, में घर चोर, में है ना। ई सबका गहना जेवर चोरा चोरा के लुटा देते। कुछ से कुछ कुछो बेच कर ले, सके, कुछो जमीनो कर जथा सके। बेच लेते ई। नहीं, गलती नहीं नहीं करबै, से नहीं दोबारा होइ छै। गलती नहीं है ना? करबै। दोबारा ओहन गलती काज हमसब कोन नहि छी हिनका? करी। चलो अपना सब। चल। कोन छी हिनका? बौआ, हम नहीं तोर पाछा छोड़बौ का। हम अबै छियौ, अबै छियौ का। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छियै का? आइ अहाँ जे चाहबै कि बुढ़ारी में घी ढारी करी तऽ लोक की करत? एनाहिते ने ठेल देत, एनाहिते ने घर से बेला देत का। आ लोक सब थूक देत। इएह दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केली ओहन गलती अपने सब नहि करब। जाहि तरहके काज करब अपने सब बुढ़ारी में, बुझली? बूढ़ वृद्धा छी तऽ भगवान के नाम लिअ जे स्वर्ग में केना जायब।